हरियर पातक औढ़मे नुकायल एहि श्वेत कचनारके देखू। एना नहि लगैए जेना कोनो तपोवनमे अत्यन्त सुन्दर एकटा साध्वी तपमे लीन हो? या एना सेहो कहि सकै छी जे कोनो कागज पर एकटा आधा अधूरा प्रेम कविता सन लगैए ई कचनार। एकर भितरीक पियरका पुंकेसर देखू, लगैए जेना जिनगीसँ एक कनमा रौद पैंच लेने हो अपन सिंगार करबाक लेल। से ई कचनार मात्रे एकटा फूल नहि अछि, बल्कि सादगी आ पवित्रताक जीवंत काव्यात्मक रूप अछि। से एकरा देखलाक बाद मोनमे सहजे एकटा हुक उठै छै। ई दप दप उज्जर रंग, ई निश्चल आभा अहाँके अपन बीतल समयक ऐना जकाँ लागत, जे कहियो अहाँक हृदयक अत्यन्त लगीच छल। लागत जेना ई फूल समयक ओहि ठमकल मोड़ पर ठाढ़ अछि जतऽ बस एकटा चुप्पी छै। एहन चुप्पी जे बसातक हर एक सिहकीक संग कानमे आबि कऽ किछु कहि जाइत अछि। एकर तन्नुक पत्ती मने पंखुड़ीके देखू, एना नहि लगैए जेना प्रेमक ओ खिस्सा कहऽ चाहैत हो जे आइ धरि कहले नहि जा सकल? ई मुस्की वस्तुतः एकटा एहन प्रेम छै जे आइ धरि दुनियासँ नुकायल अछि, जे आइयो आधा अधूरा अछि, पूर्ण नहि भऽ सकल, मैल सेहो नहि भेल। से एकर निश्चल सुन्दरताक पाछाँ एकटा गहींर वैराग्य छै। इहो जनैत अछि जे ई जिनगी बस किछु साँसक खेल बेल छै। सितायल भोरमे मुस्कब आ साँझ होइते चुपचाप विदा भऽ जायब छै जिनगी। से ई डारिसँ खसलाक बादो अपन पवित्रता बचा रखैत अछि, ओहिना जेना किछु लोक हमरा अहाँसँ दूर होइतो हमर अहाँक आत्माक हिस्सा होइ छथि, एहि उज्जर दप दप कचनार केर अन्तहीन सुगन्धि जकाँ।